चांद से सुंदर, पूर्णिमा के चांद से सुंदर अहाँ के चेहरा, बड़ निक लगैया सजनी आँखि के कजरा, बड़ निक लगैया सजनी आँखि के कजरा। ये तैयार भेलियै ये? भऽ गेली, भऽ गेलै। साइकिलो हम साफ कऽ लेलियै। जल्दी चलू, लेट भऽ रहल है। सवेरे सकाल छोड़ि देब तऽ सवेरे सकाल हम चलियो अयबै ने। तेल तेल और पटा देलियै हन पूरे। चलू। भऽ गेलै रेडी? हँ, भेलियै। आउ आउ, बैठू, आगे आउ। आगा? हँ, आगे आउ ने। आगा अहाँ बैसा लै छियै आ देखै छियै टोल पड़ोस से जे निकलैत रहै छै तऽ कते के मुँह रहै छै झमा। ए, ओनाहिते देख के जरै है। हम तऽ और चाहै छियै कि जले पर नमक छिड़कबै, देख पड़ोसी जरि मरे। वएह ने। बैसू। चलू। हँ, बैस गेली? हँ। देखियौ, ये तऽ निकलि जाइ है। देखेबै कोनो बढ़िआँ मिस्त्री से। उमर से हमरा छोड़ के आयब ने? हँ। तऽ देखा लेब। एकदम एकदम देखेबै की। चलू। चलू। आ हे, हाँ। टाइम पर जे नाश्ता में पैक कऽ लेली ने, बैग में धऽ लेली हाँ, ने? कऽ लेली। टाइम पर नाश्ता कऽ ले। अरे, गांव घर के लोग कुछ भी कहेगा, मैं अपनी बीवी के गुलाम बन के रहूंगा, मैं अपनी बीवी के गुलाम बन के रहूंगा। चलू जल्दी, लेट भऽ रहल है। बजबो करते ऑफिस वाला ने। वएह ने। हाँ। से तऽ हम लेटो भऽ जाइ छी तऽ नहि पहुँचै छी। अहाँ चीज तेहन छियै, सुन्दर छियै जे देख के भूलि जाइत होतै। पित्तो गुस्सा आबैत होतै ने मालिक के, तऽ ओ छोड़ि दैत होतै अहाँके ने? नहि आबै छै हमरा पर पित्त गुस्सा। आ हे, गाँव घर के लोग कतबो कुछ कहत ना तऽ ओकरा बात में नहीं आयब। हम दुश्मन सब किया? ओनाहिते लागल है। लोक ने चाहे कि नीक भोजन करे, नीक कपड़ा पेनहू। वएह ने। हाँ, सिंघार पेटार देखल नहीं जाय एकरा सबके, गाँव घर के लोग सबके। जाय दियौ। अरे, दुनू गोटा नीक रहबै ने तऽ पूरा दुनिया ठीक रहतै। चाचा प्रणाम, हम अहीँके भेंट करे जाइ छलहुँ। खुश रह। हमरा? हँ। की बात? अहाँके जानल मानल व्यक्ति छियै, गाँवके, एहि समाजके सब अहाँके मान्यता दैए, ताहि लऽ कऽ अहाँसँ भेंट कऽ ली। अरे, मंगल नहि यऽ मंगल, ओकर ओकर घरवाली नौकरी करै हइ, डेली साइकिल बैठा कऽ लऽ जाइ हइ आ लऽ आबै हइ, बुझलियै? तऽ हमरो जे हइ से कनिया हइ ने, कहै हमहूँ नौकरी करब। आब बीबी बताउ, ई ठीक हेतै? हौ, हमरा कानमे कते गोरे एक बात कहलक हँ आ जे एना एना बात छै, मंगल अपना कनियाके कतहु नौकरी लगेलकै यऽ, तऽ सब दिन साइकिल पर बैसा कऽ ओकरा लऽ जाइ छै ऑफिस पहुँचबै। ओहो के गीत गाबिते चलै छै रोड पर, यानी लोक और के देखलक तऽ और गीत नहि, गाबे नहि, लगल। ई सब तऽ अगराए लगल। नीक बात नहि छै। बुझलियै? हँ, देखऽ, नौकरी करनाइ कोनो खराब बात नहि छै, हँ, लेकिन अपना सबके समाजमे अखन जे छै ने अते प्रथा नहि भेलैया जे घरके जनानीके कतहु नौकरी करै लए बाहर आ भेजियौ। घर से बाहर निकले। आ घरसँ बाहर निकले। ताहि लऽ कऽ ई बात अहाँके लग रखलहुँ हन, ई बात कनि समाधान करू, ठीक छै? तोहर पुतोह सेहो कहै छह? हँ। नहि नहि, एकदम हमरो सब- परिवारमे जे छै से बचि रहल हम तऽ चिन्ता नहि नहि कर। हमरा कानमे ई बात देलह ने, मंगल भेटै छै ने तऽ हम ओकरा समझाबै छियै आ नहि बुझतै, हँ, तऽ ओ कहावत छै ने कि सोझ आंगुरसँ घी नहि निकलै छै, तऽ टेढ़ करऽ पड़ै छै। ठीक। करबै, कोनो ठीक बात छै, नहि, प्रणाम। करबै। ठीक ठीक। कतऽ गेलै, नहि गेलै से। की भेल? बड़ा भन भन करे जाइ छी। भन भन करैत नहि जाइ छियै, कनि बौआ गेलै हन मंदिर पर तऽ ओकरे जाइ छियै बजाबै लए। नाश्ता नहि करतै? आओर सब कहथुन ने। ठीक छै, बढ़िया छै। कनि एनही जाइ छै मंगला बौआ से मिले लए। देखियौ, गाँव के जे नाम हंसेने है उ आ ओकर बहू। वएह समझाबे लए। मंगला बौआ के जे है कनिया मास्टरनी बनले हन, एकदम लहक चक में एगो जाए है, चीज बुझलियै? कहू, गाम के एहिमे नाम की हंसा देलकै? नीक भेलै ने जे महिला आगा बढ़ै छै। हमरो पुतोह कहै छै करब तऽ हमहूँ ओकरा देखियौ करऽ देबै, देखियौ, ओकरो जॉब अहिना हेतै, हमरो एकरो गाम वाली के एगो ओकर बेटी पेपर। छलै से मास्टरनीये छलै आ मास्टरे जरे भागि गेलै आ देखियौ ओकर घर वाला ओनाहिते तऽ बा- सब बटके। दुनिया में एहने भऽ जाइ छै जे मास्टर जरे भागि जेतै, उ होबे भागि करे गेलै है, तऽ सब ओनाहिते भागि होय। जेतै। आ बता, नहि होइ छै एना, हरदम जे बड़का उ ने। साथे रहतै तऽ एना नहि होतै? हाँ, वएह अभी कह तक अभी तक पुरने जमाना के ख्याल के ए, छै कि आबक जमाना पुरना नया जमाना। होत, नया मॉडल, नया देखियौ, सब चीज औरत एलै के हन। काम है घर नया के युग काम एलै काज हन। करी, बर्तन बासन करी ओ आ मर्द के काम है नौकरी सब करी, दिन बाहर चूल्हा बंगाल फूकते जाए। औरत कि औरत कुर्सियों पर बैठते हैं? कुर्सी पर बैठो, अपना घर में बैठो कुर्सी पर। अच्छा, घर में बैठते। कुर्सी किया पर तऽ बैठ- जॉब नहि कऽ जाओ। सकै छै? एकर घर वाला नहीं देखियौ। कमेतै दुख तकलीफ एगो रुपैया नहीं, दै नहीं। हथिन ककरो जब पढ़तै आँय? ने, एक दिन के तब खाना देखबै, देथिन, से देखबै। पहिले कहत ना पढ़तै तब हम तऽ कथी ओहन देखबै, संस्कार कुछो नहि दै लए हेतै। चाहै छी। हमरो कनिया के औतै पेपर ओकरो मास्टरिये में जॉब हेतै से बड़ देखियथिन ओहो बड़ नीक। टीचर करबाउ, बनतै। करबाउ, तब पता करबेबे चलत। करबै अहाँ अपना के राखू घर में नुका कऽ हमर कनिया तऽ आँय? बीए केने केना हम रखने छियै घर में बीए केने छी समाज में चाहे है कि नौकरी करे लेकिन हम ही नहि सुनू करे ने, दै छियै समाज में खेलकै तकरो सेहनता भूखल रहलै तकरो सेहनता सब चीज के बखाने लोक करै छै सेहनता करे लेकिन दुख नौकरी के लागै छै से सेहनता नीक नहि करी लागै नहि छै, जाओ जाओ नहि, करबा नौकरी के ओहे अपना सेहनता करबा नहि हम तऽ करै ओहन छै। नहि करबै अच्छा नहि करबै आब अहिना करबाउ खाली जाइ छै कनिया के छोड़ि देलियै खाना पीना बर्तन बासन सब सबटा माजि लेबै आ धो धा लेबै चूल्ही चौका सब रे बौआ रे खाना बना के हँ हँ कने रोक रोक की भेला कतऽसँ अबै छै कनिया के ड्यूटी पर से छोड़ि के आबै छै और कतऽ से एबै कनियाके ड्यूटी पर छोड़ि कऽ हँ हँ आब घर पर जेबै हँ खाना बनेबै बर्तन बासन बर्तन धोबै तर्तन हँ कनियाके जे हइ से नुआ तुआ जे हेतै हँ सबटा। हँ सबटा धो धा देबै खी देबै बढ़िआँ बिजनेस भेट गेलौ यऽ तोरा नहि की भेलै तऽ तोरा केला कर्जा फटै है हे संस्कार नहि छौ कनिकबो है हे गामके आओर मरद धिया पुता सबके नहि देखै छी हैं कहाँ मौगी भऽ गेलै तोरा सन सन जे छै ने हँ कनियाके घरमे कहै छै रहू हम कमा कऽ पठायब आ तोँ जे छै घरमे मौगीके नुआ साफ करबही बर्तन मैलबे खाना बनेबही बाजल भऽ गेलै है, आ काल्हि भऽ कऽ बच्चा हेतौ हँ। हँ तकर गैर तर सेहो साफ करिए किया नहि साफ करबै? तेल लगाबियै जलमल रहते हमर तऽ हम नहि साफ करबै तऽ तू जेबा साफ है, करै लए मरि आँय? जाइ जेहन। हे मेहनत कऽ के खाइ है कोनो चोरी नहि करै छै पर नहि करै है हाँ। काम करे है काम का आ कमाई खाइ तोँ छियै अपने कथी करै हाँ छें? की हमहूँ करै काज करै छें? छियै हम घर के काज करै छियै बाहर के वाह काज रे करै है वाह घर के वाह काज रे के वाह भरुआ करै। कहीं के नहीं तन हे, मुँह हैं? सम्हार के बाजा कि जुबान भरुआ पर घीच लेबा कोरि खाली। कहीं के नहीं तन कोरि कहीं के। मौगी के लिपस्टिक कऽ कऽ साइकिल पर बैठा कऽ हमर गीत शौक गबैत जाइ छी हमर मर्जी हमरा मौगी के जींस कहि पहिराब दै छियौ। हाफे पैंट पहिराब तोरा के हे। कर्जा फटी है सुन एहि गाम में ई सब नहीं चलतो किया बुझलही नहीं ना? चलतो? एहि तू कथी छ मुखिया तू अपने- सरपंच हाँ, वार्ड हाँ। नंबर ए, पंचायत समिति रे, कथी छ तू मुखिया सरपंच हमरा लग बसतौ मुखिया जय सरपंच। मुखिया सरपंच अपन हमरा टेटर बिना निहारा कोनो गा, अपन टेटर। अपन अपन टेटर निहारा टेटर गा। सम्हरि जो सम्हरि जो। तोरा देखा हटा, हमरा देखी जादा लेट भऽ ए, रहल सुन ना तोरा देखा देखी गाम के दोसरो बेटी पुतोह हाँ कहै छै हमहूँ ऑफिस में तऽ नौकरी बढ़िया करब। है करते तऽ हाँ। अति उत्तम ने समझ ठीक है ना नहीं तऽ करबै तहन तऽ बढ़िया। पंचायती बैसबो ना ए, सबटा घुसै केहन केहन गेलै तऽ मोछ वाला चुपचाप जा। बाप रे बाप दिमाग नहि खराब करा तू हमरा नौकरी केलकै तऽ बड़ जुलुम की तऽ जुलुम की जुलुम जुलुम पढ़ै जे जाइ छियै जुलुम जुलुम ई पढ़ैत जाइ छियै हाँ। जे औरत नौकरी केलकै तऽ बड जुलुम आँय आ मर्दाबा नौकरी केलकै तऽ बड नीक आइ काल्हि देखै छियै जे की कहै छै सरकारो जे छै से देने छै लेडीजेके सबकिछुमे आगाँ पीछा सीट छै जेंट्सके आ लेडीजके सीट छै आगाँ किएक जे लेडीज आगाँ बढ़तै जमानामे देखै छलियै जे लेडीजके मारै छलै पीटै छलै किछु करै छलै घरमे रहै छलै आइके डेटमे लेडीज अपना कलम चला कऽ पेट भरै छै तऽ बढ़िआँ बात कि ने अरे आँय? बढ़िया बात अहाँ अपना लेल ने बढ़िया रहबै कि हमरो परिवार के अहाँ जे अथी कहि रहल छियै जे ओहो करतै नहि करतै हमर परिवार नौकरी हम नहि करे देबै अरे अहाँ नहि करऽ देबै आ ओकरा मोन हेतै करैके तऽ अहाँ रोकि देबै से पहिले कहू हमरो पुतोहके अहाँ चढ़ा बढ़ा देलियै हन टीचर के ओकरो पेपर ओ कहै एतै जे हमहूँ आ ओहो जेतै करले हमरा तऽ शौक होइया जे कखन हमरा पुतोह अरे के नौकरी अहाँके हुए, शौक है आँय? तऽ अहाँ करू ना से पहिले कहू, आँय? बैग टांगि आब कऽ नौकरी हमर जायब तऽ पुतोह बैग जेतै, टांगि लेब आँय? ठोर रंगि लेब हाँ, ए, तऽ रंगले- सैंडल लगा लेब रंगबे तब करतै जायब की तऽ- ठुमकि ठुमकि देह कैला जाइए देह जरतै ठुमकि नहि। ठुमकि कऽ आँय? अहाँ जकाँ बुढ़ा हमरा- गिडारी जेतै करै नहि लए, जेतै हमरा आँय? परिवार से कोई नहि नौकरी करतै तऽ नहि जेतै हमरा तऽ पुतोह अहाँ करतै हमर घरवाली अपनाके करतै नहि सुनू ने, करतै अहाँ कतबो रोकबै ने कहलक घरवाली आ पुतोहुओ अहाँके जे जेतै नौकरी करै लए ई बुढ़वा कतबो नाचतै ने तऽ अहाँके बुढ़वा के जायके है नचने नहि जाओ होय वाला छै बुझलियै अहाँके जे करबाक है करू हाँ, हमहूँ लेकिन कंपनीमे हमारा जाइ छी काज परिवार में पकड़ै लए। अहाँ नहीं बहकाओ आँय? नहीं तो अहाँ खराब बात सुनू हो ने जाए खराब बात की हैत अहाँ ककरो पेट भरि देबै फेर मुँह से भरि के हम बजल छी एखन करू से कमाइ कहि दै वाला। छी कमाइ नहि छी वाला कमाइ छियै वाला। कमाइ वाला छियै एकर मतलब की बहकाबै लए तऽ आरो दोसरो नीक बेटी हेतै ने पुतोहु के जे चला महिलो बहकाबै लए। कमेतै जेंट्सो कमेतै लोक मर्दो आगाँ कमेतै। बढ़तै जमीन किनतै जथा किनतै घर घराड़ी बेचने फिरतै तऽ बड़ नीक नहि हम सब ओ कर्म नहि करै छी जमीन जथा बेचै वाला बुझि गेलियै बहकेबै नहि अहाँ वाला अहाँ करै छी वएह बेचै अहाँ वाला जे करै छी करू। ने। अहाँ ओहिसँ जे नहि हमरा करै छी मतलब से है। करी। लेकिन हमरा करत अहाँके परिवारमे पुतोहु, कहलक इंटरफेयर नहि करब। तऽ जाउ ने अपना घरमे बुझलियै? रोकबै कि नहि आ नहि हमरा हम आब कहै लए हमरा हमरा कोनो रोकि दरजार नहि सकै आब। छी के हम हमरा नहि जाउ, बजायत तऽ हम जेबे करब अहाँ नहि। अपना पुतोहु आब के तऽ फेर सतू खराब बात भऽ गेल, घरवाली जाउ। के सतू जाउ अहाँ कहियो जहाँ जे जाउ। नहि आयत, अहाँके बुझलियै? नौटंकी करै है, करब निर्लज्ज अहाँ। है। अहाँ सौंसे जकाँ की बाजार। करू गे ने जाउ जाउ। चौक चौराहा पर जुआ खेलै लए तसबाजी करै लए चून तबाकुल खाइ लए निर्लज्ज आदमी कहाँ के ओकरे चर्चा ए दुल्हनिया काकी की भेल की कहू? हाँ। अरे चुगली काकी नहीं है, उ तो सबके गांव में जे है से बहके घूरे है। ए, जे नौकरी हमरो से कर एक नौकरी टक्कर भेले नहीं, भोरे भोरे झगड़ा। इहो है। की भेल से? हमरो परिवार जे है, नौकरी करू कनिया, ए नौकरी करू भाभी। देखियो ई गलत बात है। हैं? ककरो करे हुआ अलग बात, हम तो सख्त नफरत करे छी नौकरी के। आ हम अपने खुद कमाए वाला छी अखन, आ चुगली काकी सबके बहके ने घूरे। मर्द कमेते एगो चलते बुआ, बुझलिए? आ मौगी मुरार अपना घर में काम काज करते कि वह नौकरी वएह करते। नौकरी देखियो अपने तो कराबे है, दोसरो के बहकाबे आ गलत दोसरो बात के छै। एक अब टक्कर हमरा भेलै मिलतै तऽ झगड़ा। उकैट पुकैट देबै ओकरा हम। एक टक्कर हम केलिए ओकरा से झगड़ा। हाँ। तो देख लियो हमरा परिवार में हम दरवाजा टेप नहीं सकै छी आ नहि बहका सकै छी हमरा परिवार के। देखियो आ केहन पुतोह के, जमाना बुझलिए? छै। अगर खराब अहाँ कऽ देतै समाज अगर के। अहाँके मिले तऽ हाँ। फेर ओकरा एक बेर डाँटब। आब जे तऽ अहाँ मिलतै तऽ जाओ, हम अहाँके जे करबाक है उधैड़ करू, देबै गाड़ी तेहन तेहन देबै ने कि बताबै छी हम। लेकिन हाँ। दोसर के नहि बहकाबै, से टा समझाइए टा देबै हुनका, बुझि गेलियै? हाँ बुआ जाओ। ठीक है, जाउ। तैयार भऽ गेलियै, कतऽ रहि गेली मनसा? कहलकै हवा भरा के तुरत्ते अबै छी। कनिया। हाँ। तोरे सब कनि भेंट करऽ के छला। हाँ तऽ हमरा से तऽ अखन गाँव घर के बहुत लोग एहन छी जे भेंट करऽ चाहै छै, कियाकि 200 400 500 1000 रुपया चाहिए ने, कमाइ छियै। ए पाइक जरूरी जे छै ने हमरा नहि अछि, भगवान हमरा कोनो चीज के कमी नहि देने। तऽ कोन काज छै? जल्दी बाजत, हमरा ड्यूटी के टाइम भेल जाइए। ई जे तों जाइ छहक ऑफिस में चाहे कोनो फैक्ट्री में काज पकड़लह, हाँ। ई तो नीक काज केलह। देख हम जे ई नहि कहै छियै जे काज करनाइ जे छै से कोनो खराब छै, हाँ। लेकिन जँ असगर रहितक, तोरा आगा पाछा देखऽ वाला कोइ नहि रहितऽ तऽ काज करितऽ तऽ कोनो बात नहि छै। हिनका कह के मतलब हम रार मसमात रहितियै, कमैतियै तऽ हमरा कोई बोहक पोता पोती नहि हंसती। किया कहितऽ? आ एखन हमर घर वाला छी, हमर घर वाला खेती करै छै आ हम ऑफिस में कमाइ चलि जाइ छियै तऽ बहुत के पगड़ी पर कहै छै जे है। नाचऽ लगै छियै। घर वाला आँय? कोन खेती करै छ? आँय, कोन खेती करै छ? घर वाला के नौकर बना कऽ हमरा मन आँय? है तऽ हम अपना घर वाला के घर में बैसाइए के खुआब हम अपने कमा के, हिनका किया ढोरी में टीस मारथिन से कह। है तऽ आँय? तों जे करबह गाम घर में ओ बर्दाश्त कर लेता लो, बर्दाश्त कर गाँव घर लेता। के रिक्स नहीं आँय? लेले छियै। गाँव घर के लोग अपन अपन दामन देखब, अपना घर में देखब, अपन अपना बाप भाई के पगड़ी देखब, अपना साय के अपना ससुर के पगड़ी देखब, हमरा नहीं झकातै कोनो। पगड़ी के पाइ गप कमाइ नहीं छियै करा। पाइ। ऑफिस में की होइ छै ओ। हैं? आ की चोच में चोच लड़बैत रहै छै सबटा तऽ हमरा हम बुझल ऑफिस छै। में जाइ छियै तऽ हाँ। तोहर पोता पोती हमरा कहै छै कि एहन होतै ओहन होतै, जेकर पुतोह झाड़ा फिरे रोड पर जाइ छै सेहो रहै छै मारुति तान के छौड़ा सबसे बतियाइत। हम मुँह मुँह खोलबबै छात, मुँह खोलबबै ऐ, छात। कथी मुँह हाँ, खोलबबै एहन छात? एहन बात कहबै ऐ, जिनका बेटी तोरा पुतोह दिया, समझाबै लए आबै जे छियौ। चूर भर पानि बोला में ना। डूब के मरि जाता। समझाबै आयल चूर भर छियौ। पानि में डूब के मरि जाता, से कहि दै छियै। के नौकर हाँ, बनेने भाग बुढ़बा हमरा अंगना में से, नौकर कहि दै बनेने छियौ। छथिन मरद भाग हमरा अंगना में से। कहलकै हाँ, जे जहिना जा, भरुआ जा, जा, मरद। जतना खराब करतै, बुझ रखिए मरद तो। कमाए वाला रहतै तऽ मौगी के गाछ मरद कटतै। कमाए वाला। मौगी के। हल्ला गुल्ला कर लइए। मौगी के। बुढ़बा बोहक पोता रे, अपन टेटा नहीं देखतो, हमर टेटा ऐ। निहारा ले तो। तोरा त मना के छलियै न, के कर के तोरा हमरा अंगना में ऐ, दिमाग में तो ऐ। खराब भ गेला हैं? के कर के अंगना में हम हमरा कहिया ऑफिस में जाइ छै ने छौड़ा सब पंचायती बैसबो। हमर बउआ जाय काज करे ले त ऑफिस में छोरा बर्दाश्त भरुआ फंसे। कहै अच्छा छै। घर में तर घुसकी कर त बड़ निक लागे। जो ने रे घर भीतर में से। घुस ना। घुसबै किया नहि? घुसबै किया नहि? ई पुतोह के ढील हरै छै त बना। हाँ। मौगी ई के पुतोह के ढील हरै छै त बसनी। कपड़ा साफ कर नी। साफ करबै, तेल लगबै तोरा कला यै, भगला कि नहि भगला? सासुर भाग के मारबै पुतोह के ढील हरै छै। सरकार। एहन जुआन बात थूकै छी। थू थूक फेकला त मुंह में हाथ दबा बोहा पोता। नहि कहै छै बाप रे। रास्ता में हम आबै छली काल्हि खुना अहाँके छोड़ि के तऽ हाँ। घेर के हमरा कहै छलै ना ना पंचायती बैठेबै ना करबै। बाप रे, सुनू ना, कोनो करै जकरा मन हो तकरा पीटब, जकरा मन हो तकरा ए, गरियाब। केसा जकरा- फौजदारी होतै तऽ हम छी ने रे, आ पाइ कमाइ छियै, जतऽ ततऽ टेबुल पर पाइ फेकबै आ उहे लगबै। ना, आ तऽ अभी तऽ ठोठे धेलियन, आब हाँ। जाय के बाद कहलकै छोड़े वाला तोड़ि छी। देबै हम। चलू लेट भऽ रहल है। बाप रे। तेते ने अथी दोकान बंद छलै ने, लेट खोलबा के किया तब कऽ हवा भरलियन। बैठू, आउ लेट कऽ देली भाग। आउ आउ जल्दी बैठू। केम्हर से बैठिए? एन्नी से इम्हर आउ से ने, एन्नी से नहीं आउ ने। हाँ लेट भऽ गेलै, हम अपने टेंशन रहै जे सवेरे सकाल अहाँके छोड़ि देता, खाना पीना बनाबे के रहै है। वएह ना। हाँ चल जाइ छी ने तऽ कोनो छोरा मर्दाबा तरफ उलटि के नहि देखब। अहाँ शपथ कहै छी, अहाँके अलावे हम ककरो देख सकै छी? ककरो हाँ ककरो एहि नहि। दुआरे कि देखै छियै गाँव घरके दुश्मन सब तऽ लागले है। अहाँ जे लागले। कहियै एनी ओनी कऽ देबै तऽ हमार गाँव समाजमे मुँह देखाबैके अहाँ लायक नहि रहबै। बेफिकर रहू, एहि लेल एहि सबके टेंशन नहि ली, पाइ कमाइ निकलल छियै। से तऽ अहाँ पर हमरा पूरा भरोसा है, विश्वास है, एहि दुआरे कि सात फेरा लेने छियै, सात वचन खेने छियै ने, वएह ने। साथ जिए के साथ मरे के। चलू अहाँ पर हमरा पूरा विश्वास है। कनिया की भेलनि काका? कतऽ जाइ छै झटकल? अनी कनी घूमे ला चलियन बाध वन। अच्छा बात बन। हाँ। एकटा कह, ई गाम घर के नवका नवका मौगी सब जे छै, ऐं? बाप रे। जकरा 2 साल 4 साल बियाह कऽ कऽ एला भेलैया, अते उतान किया भऽ गेलैया? हमरा तऽ लगैया आबऽ वाला 4-5 साल में एहि गाम के जते बात व्यवस्था छै ने सब चेंज भऽ जेतै। हाँ। देखियो हमरा तो शक होय है। हाँ। ललिया है मंगला के बो या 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 सबके ओकरे गप खराब हम करै। कहै छियै, ओकरे गप। बाप रे, सब औरत के सिखा सिखा के मत पूछू, घर से बाहर निकलवाबे है। आ हमर पुतोह के कते सेत सम्हार के रखियो तैयो ओकरा आर के बुझियो बात में आबे है। हमरा घर में खुद झगड़ा होय। हम गेल छलियै मंगला के कहै लए। हाँ। कि रे बौआ, गाँव में हसारत होइ छौ, आँय? मौगी के नौकरी लगा देलकै, आँय? आ अपने देखियो कुछ नहीं बजै। अपने जे छै बर्तन मजै छै, घर अंगना बहारै छै, ओकर कपड़ा लत्ता साफ करै छै। केहन कहत जमाना छै। ई जे रहतै व्यवस्था तऽ सबके कनिया कहतै ने तऽ जे ना, हमहूँ नौकरी देखले करब। देखास न होइ छै। नौकरी करनाइ नहि गलत बात छै, लेकिन नौकरी के नाम पर की करै छै, कुछ ऊँचे नीचे भऽ जाए, ऊँच नीच भऽ औरत जेतै, के दर्द औरत बुझे ने, गाम के बदनामी हेतै ना। तऽ ना, आँय? बाप रे, मीडिया वाला आबि जेतै, पेपर वाला आबि जेतै, टीवी में चलि जेतै कोन गाम के छलै हम मौगी, फलां गाम के। आँय? ओना मिले छै ने मंगला बुआ, तऽ हमहूँ समझाबै कनि छी। नीक जकाँ। अरे हाँ। हमरा तऽ ठोट धऽ लेने छल मंगला। बताउ। हमरा धऽ लेने छल, लेकिन हम छोड़बै नहि। हम एहि व्यवस्था के चेंज कऽ कऽ रहब, हम छोड़बै। देखियौ। छोड़बै हम, छोड़बै हम। की या के? ए की कनिया। भेलन? ए, की भेलन काका? कतऽ गोर जाइ लागै छी? छियनि। हाँ, खूब खुश रह। देख। ठीक छथिन ने? हाँ, हम तऽ ठीके छी, लेकिन की गाम भेलनि के हिनका? बड़ व्यवस्था जे छै हाँ। ओ आब खराब भेल जा रहल छै। अच्छा। हाँ। कहलहुँ, हमर कहऽके मतलब ई छै जे गाम की? के अहाँ सब हाँ। जनानी छियै, 10 अंगना जाइ छियै, अहाँके हाँ। कोनो बात लोक मानैया। गाम में अगर की कोनो भेलै हन से? मौगी हाँ। उदाम भऽ जेतै, गलत काज करतै, तऽ ई गाम के लेल नीक छै? तऽ कथी उदाम भऽ गेलै कहथिन तब ई ने। मंगला छन, मंगला। हाँ। मंगला जे छै अपने नौकरी नहि कऽ कऽ कनिया के नौकरी लगा देलकै। हाँ। आब हर घर के महिला सब जते छै, नवका नवका बियाह कऽ कऽ जे छौड़ा सब अबै छै ने, हाँ। सब कहै छै हमही नौकरी करब। हाँ। आब कह, हम गेलियै इएह बात समझबै लए, रे बौआ, गाममे हसारत होइ छौ, तू अपने नौकरी कर, कनिया के कही घर सम्हारै लए। घर के लक्ष्मी होइ छै कनिया, आँय, तकरा तू ऑफिस में जाइ भऽ छी। गेलनि हिनका। हमरा ठोट धए लेलक। भागवत जपल से पहिले एगो चीज सुनत पहिले। यानी हम भागवत कहै नहि छियै। सुनत पहिले, आँय, भागवत नहि कहै छथिन। हिनकर काकी पढ़ल लिखल जमाना में लोक नहि रहै छलै, बुझलखिन? हाँ। आबक युग के लोक पढ़ल लिखल छै, जकरा खाय के उपाय नहि छै ओहो पढ़ाबै लिखाबै छै जे हमर बच्चा आगाँ बढ़े। से पहिले कहत तऽ मंगला अपने ओकरा नौकरी नहि भेलै आ घरवालीके नौकरी भेलै तऽ कोन जुलुम भऽ गेलै? हमरो पुतोहु कहै छै करब, तऽ ओकरो देखै छियै ओहो अच्छा। ट्रेनिंग केने छै, बुझलखिन? हाँ। आ होइया अगिला महीनामे औतै पेपर तऽ ओहो जेतै काज करतै। तऽ कुर्सी पर बैठले जेंट्स बैठले तऽ बड्ड नीक आ लेडीज बैठले तऽ बड्ड खराब। भने आगाँ बढ़तै ने। आइ काल्हि देखै छथिन सब चीजके लेडीजेके आगाँ छै देने सीट, तऽ हिनका कोन तेल हाँ, देने छलै? तखन तऽ गाँधी किया हराबै ठीके छथिन? छै। से पहिले हे कहत। तऽ आब आँय? हमरे जकाँ धोती कहिया मौगी के पहिर लै लए, अच्छा। आँय? आ कहिया सुना फुल के पैंट एगो शर्ट चीज, पहिर लेतै अपना आ घरवाली नंगटे के, नाचतै। अपना पुतोह के फुल पैंट काल कहै पिन्हाथिन, जे बुझलखिन? कनिको आ शर्ट लाज पिन्हाथिन, शरम आ नहि होइ कुर्ता छनि। पेन्हैये, आँय? आ धोती हे, पेन्हैये, बुझलखिन? तोरा हम कहलियह समझाबऽ के शरम लेल, आदमी कहाँ आ कि के रामायण रहतै? हमरा सुनबऽ ए, लगला। रामायण कथी आँय? सुनाबऽ लगला, आँय? गाम के व्यवस्था खराब करै छथिन, मौगी के नौकरी करे करेता। महिला घरे में बैठल रहै छै, घरे में बैठल बैठल उड़हर जाइ छै, हाँ, भागि जाइ छै, मौगी तऽ कमा छोड़ा के बदमाशी देतै करै आ छै। मनसा ढेंग जकाँ मनसा खेतै। ढेंग जकाँ खेतै। भागला निर्लज्ज कि नहि आदमी भागला? कहाँ के रहितन? इएह शिक्षा दै लए बूढ़ बुजुर्ग भऽ कऽ कहाँ से नीक शिक्षा दैतै जे की कहै छै, कमाइ छै तऽ बढ़िआँ बात छै, हिनका बड़ खराब लगै छै। भागला कि नहि भागला? बकर बकर बजैया, बकर बकर जहिया उधरि जेता ना, उधरि जेता तहिया बुझिया, उधरि जेता तहिया हम जाइ बुझिया। छी। नौकरी केलकै तऽ बड़ ए जुलुम। सुनती सुनती रहे लगो ना, हम जाइते छली। हमरा लगमे कतला जाइ छलै? कोन काम छलै हमरा से? देखियो, अहाँ अपना घर में कुछ करे छी से करे छी, उ ठीक है। हाँ। आ दोसरा घरे घरे जाके से सबके कहै छै बेटी पुतोह के कि नौकरी करू, ई करू, उ करू। हाँ। ई नीक बात नहि करे कोन छथिन। खराब कहै छियै नौकरी करू? नौकरी नहि करतै तऽ मौगी कथी रहतै? अहाँ घरे अपना बैसल पुतोह रहतै, करवाथिन मर्दाबा ना। के मार खेतै। हमर पुतोह तऽ करबे करतै आ करतै करबे किएक करतै। ने? आ ओहो ललिया करै छै तऽ नीक करै छै, मंगला के नीक घरवाली करै छै। खराब नहि करै छै। पड़ै छै पता घंटी बुढ़वा चलत कि एनाहिते नीक करै छै कि खराब करै छै हम सैत के रखने छी अपना अहाँ पुतोह सबके के सएह देह ठीक जरे केने है छी सुनू पहिले देह की लेकिन जरतै लेकिन घंटी बुढ़वा एनाहिते ओकरो देह जरे है खाकुर छी तऽ अपना बेटी पुतोह के घर में सेव कर रखते घंटी बुढ़वा ठीक छै बुढ़वा के बहु जे है घंटी हाँ। बुढ़वा के तेहन तेहन गाड़ी देलकै हमरा बुढ़वा मिलल रहे आ कहै छलै हाँ। कनिया एना एना बात तऽ ठीक केलकै हन ए, ना, तऽ गाड़ ठीक तऽ केलकै पड़तै तऽ तऽ गोर नौकरी करतै तऽ की लागतै ककरो ओहन के, माथा पर की चढ़ि के करतै, मुततै चुमा लेने आँय? जेतै ओहि बुढ़वा के ए, ना? बुढ़वा के हंस आशीर्वाद देतै अथी करतै तऽ बुढ़वा के देह जोड़े जाओ जाओ खाक जाओ उड़ै छै बुढ़वा हम के तऽ ना? की कहू अखन हम लेडीज के सीट हर चीज में आगा छै लेडीज आगा बढ़बे आगा छै करतै तऽ अहाँ सब करबाउ करबाउ कुछ न वाला देखियौ अपना पुतोह के शासन अपना कऽ के करै राखू छी ना, अपना करबाबै बेटी छी के ठीक है शासन लेकिन कऽ के दोसरा राखू, दोसरा लग दोसर के जाके कैला जे सिखा बुद्धिया काम करबाबै कराबै छै ई छी। बहुत गलत कऽ रहल छी हाँ, अहाँ हमरा करबै अंगना में सब जे भऽ आबि जायत, तऽ हम से कहू उकटि पहिले, देब ना? जाओ जाओ कथी उकाटि देबै कनी सुनू सुनू उकाटि कनी कथी देख सुनू? लिअ पहिले कथी उकाटि देबै अहाँ की देखियौ उकाटबै सुनय अहाँ मे आयल जे अहाँ सिख सुनू ने अहाँके पुतोह घरे में बैसल बैसल हाँ। नैन मोटका जे करैत रहैया ए, नैन मोटका के कहतै? ओकरा तऽ आँखि निकालि देबै, के? ए, जा, जा। बड़ नीक आ जे कमाइ लए गेलै से जा। बड़ खराब है ना से पता हम तऽ चलत जेबे ने। करै छी जा, कहाँ जा। अहाँ लगमे बैठल छी ए, ना से पहिले कहू जा। ने निर्लज आदमी कहाँ के रहितै जे कहै है बाप रे ए तऽ रहल भाभी ए बड़ा स्पीड में की कहू बौआ दर्शल जाइ छी अहाँ जे कहलियै हाँ पित्त लहरले छल गेलियै हन मिलल हन मिलल छै वएह चुगली ओ कटि देलियै हम दरभंगा वाली कोनो कम हाँ से बुझियौ तेरहो करम कऽ देलियै ओकरा आ ओ कहे हम अपना पुतोहके करायब हम सबके सिखायब बताउ तऽ आ हमरा पुतोहके झूठेके फँसाबे कि तोहर पुतोह एना करे हो ओना करे हो बताबू ओ जकरा हइये- घर में ओना ओ दोसरा के तऽ सोचबे करते ओ तऽ सोचबे करते आब तऽ हइये चुगली के बाप रे बाप नहीं पूछू की कहै छी हमरा घर में यौ, परेशान कर मत देलक पूछू सब ओकर वएह सबके सिखाबे पढ़ाबे सिखा सिखा के सिखा खराब केने सबके झाड़ि देली ने बढ़िया नहीं खैर की हम आ कनी फेर देर ओकर रहितै तऽ हम नानी तऽ ने बुझियौ मरी है कि फेर उ सरकार हमरा आंगनो दितियै रहए, जेतै। कनी देर रहितै। बढ़िया केली भेने ओकरा बढ़िया से देली ओकरा सरकार कक्का कहलियै कि हमरा कनियाके देखल हन कनिया के हँ देखा ने गेल छलियै लाबे छुट्टीके टाइम भऽ गेलै तऽ ओतऽ हइए नहि मौगी कहलकै कि एक घंटा पहिले निकलि गेल कोन मर्दाबा साथे अच्छा कोनो मर्दवा संगे रे बौआ बाप दाखिल छलियौ तोरा हम एते समझाबै छलियौ अङ्गनामे गेलियौ जे बैसा कऽ दुनू प्राणीके कहबो तऽ हमर ठोँठ धऽ लेला रे हमरा इएह शक छलौ हँ हम नौकरी करै छलहुँ ताहिके लेल नहि तकलीफ हमरा छल लेकिन एखन जे पेपरमे टी वी मे देखै छियै आकि एना एना फरार भऽ गेलै रे तोँ जे छै मरद भऽ कऽ निठल्ला छलही आ मौगी तऽ कमाइ छलौ हँ तऽ कोनो कमायवला मर्द सङ्गे भागि गेलौ आ भेलौ गेलौ रे तोहर इज्जत प्रतिष्ठा तऽ गेबे केलौ आ गामके इज्जत प्रतिष्ठा सेहो तू डुबेला आँय आब कथी देखै छै हमरा कुछ समझ में नहीं आवे हम की करू नहीं करू अब कतऽ कतऽ जइए हम ओकरा खोजे ले कतौ नहि तोर दुनिया में जो एकटा हमरा बहुत चाला से हम ओकरा छोड़ के चल गेल हाँ। आ कहै छलियै तऽ क्रिया सब बतै छल जे हम ओहन नहि छी एहन नहि छी से कहै कहलकै छल जे तिरिया चरित्र नहि बोने जाने रे बाबू आब ओकरासँ हाथ धो ले बुझलिही आ लोक जे तोरा कहतौ तऽ एहिसँ बढ़िआँ तऽ फँसरी लगा कऽ मरि जेबा लेकिन से किया करबे रे एकरा मजबूत कर आ निकलि जो कतहु बाहर कमाइ लए लोक कहबे नहि करतौ साल दू साल चारि सालके बाद अबिहेँ हँ आ दोसर घर बसा लिहेँ एहि ठीके दुआरे कहै कहै छै। छलियौ तोरा ठीके आँय? कहै छै लेकिन गामके जे बदनामी भेलै से तऽ हमही सब ने भोगतबै रे ताहि दुआरे बूढ़ पुरान किछु कहए तऽ ताहिपर ध्यान देल करियै हँ लेकिन पाइके गर्मी छलौ पाइके तऽ आब भोग जो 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 ठीके कहै छै हम गाँव घर के बात नहीं मानलिए सबके बात काटि के मौगी के भेजै छलियै काम पर आ हमरा की पता कि मौगी हमरा छोड़ि के दोसर मर्दाबा संगे उड़ेर जेतै हम तऽ लुटि गेली बर्बाद हो गेली।